दियादनी। हाँ ये दियादनी। कहली कि चलू ने जल्दी जल्दी बथुआ तोड़ि लेब आ नहि हेतै ने तऽ सरसो एगो दूगो उजारि लेब, बुझलियै? ए हमरा साग बड़ नीक लगैत रहे दीदी, आ सबसे नीक हमर घर वाला। ए हमरा न आइ कते दिन से है जे हमर घरवाला कहै छलन कि साग नहि बनबै छी, साग नहि बनबै छी, लेकिन बजार खसुआ सब कोइ खेती पथारी में टपे नहि दैये, ताहि दुआरे हम कनि दुपहरिया बिता के एलियै हन जे भरि दिन तऽ रहै छै सब खेत ओगरै आ एहि टाइममे तऽ ओगरै नहि छै केओ, ताहि दुआरे बथुआ आ सरसो जे छै तोड़ि लेब आ चलि जायब। चल चल तोड़ै छी। जे बात छै हम बढ़िया साग ये। हँ, सरसो फुला गेलै, लेकिन की बात भऽ गेलै, ए पत्ता सब छोड़ा लै छै। जे दियादनी। हाँ ये दियादनी। ई देखियौ, हर दाल बनबली, भात बनबली, भुजिया अचार, दाल बनबली, भात बनबली, भुजिया अचार, अरे साग खातिर रूसल छथिन, अरे साग खातिर रूसल छथिन सैया जी हमार है, साग खातिर रूसल छथिन राजा जी हमार है, साग खातिर रूसल छथिन। की कहै छी दियादनी, हमर जे है राजा जी से की कहै है कि ये भिनसर में हम देखियो दालि भात भुजिया या चार पापड़ छानि देलियै आ तैयो की कहलकै हमरा ई सब नहि नीक लगैए, हमरा बथुआके साग तोड़ि कऽ आ मरछौका बना दू तहने हम खायब, नहि तऽ जे है हमरा ताकत नहि मिले है काम पर जाइ छी तऽ। आब देखियो से कहतै अब पूरा नहि ये करतै दीदी, केना हेतै? ई साग ने तऽ बहुते विटामिन रहै छै। हमर मर्दबा के तऽ खाइ ले सागे ओकरा पसन्द रहै छै। 24 घंटा जब तक खाइ लागी हम ओकरा देब खाना तऽ कथी सागे नहि बनेने छी, साग नहि बनेने छी। ये आ बुझलियै? भी सुनलियै हन कि ई जे है खेती से बड़ नटिन मौगी के है ये, लेकिन कोई बात नहीं, अरे हमरा देखती सबसे तब थोड़े ना। होशियार है। आ देखती तब ना। चल चल तोड़ दे, चल आ एगो दूगो बथुआ जे है जल्दी जल्दी तोड़ ले आ नहीं है तो जाइत करी मच्छर पत्ता छोड़ाउ ना पत्ता। हाँ ये रुक रुक, एम्हर जे छै ना एम्हर बेसी लागै छै, देखे हरियर हरियर। हाँ ये दीदी, लेकिन हे बच्चा बच्चा को कि पता नहीं चले। हाँ, कुछो हे दीदी लाउ ना जल्दी के कहली कि तोड़ै छै। देखियो हम कहै छै लाउ ना जल्दी, कहली कि भरि गेलै झोरा, चलू ना रास्ता पर आधा आधा बाँटि लेब। चलू ना चलू हे जल्दी जे बात है जल्दी जेन एम्हर सरसों के पत्ता बड़ छै। हो देखियो ना। चल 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 चल, कहली भरि गेलै तऽ भागू ना भागू ना, अरे चलू ना चल चल। हे गाय धोछी हे, हे रोकाय रोकाय के छै गै, अपना अपना में लुत्ती लागल छै, पसाही लागल छै आ हमरा खेत में ई सबटा साग तोड़ि लेलक सबटा। ई के छलै बौआ रे, ए के छलै? आँय? दरभंगा वाली छलो, दरभंगा वाली चाची। हाँ। आ झुमरी तऽ ले छलो बनुकवा के कनिया। झुमरी? हाँ। ए ई धोछी के सौतिन जाइ छियौ। बेटी के ई हिम्मत? आँय? देख त, देख त सबटा मौसरी धांगि देलक, देख देख, बाप रे बाप, ई सबटा हमर गोट के पता छोड़ा लेलक। आइ के रारी सब गए ये धोछी सब पेट में कारण कौचली होइ छौ गए। आँ गे चूल्ही में दुबी जनमै छौ तऽ हमरा खेत में आबै छौ साग तोड़ै लए गे। हैं ई देख त बाप रे बाप, सौंसे खेत के केना धांगि देने ये मौसरी के, सबटा गोट भेट पत्ता सिरैड़ लेने छै आ एगो दूगो जे खेसारी देने छियै सेहो सब तोड़ि लेलकै। आइ सौतिन सबके छोड़बै नहि, धोछी बेटी सबके छोड़बै नहि। आइ आबऽ दे घर पर गे, आइ जे सिया जे मोछ वाला जिमींदारहा बनै छौ आ ससुर से नहि कहबीही जे उपजा दै लए, पेट में जे घा होइ छौ कारण कौचली तऽ हमरा खेत में इमे गे धोछी सब देखै छौ, देखै छौ सब खेत में, बाप रे बाप, तऽ फ्री में उपजै छै गे। आँय गे लागत लगलै हन तब जाके ई गोट आ दूगो मौसरी आ खेसारी भेलै हन आ पेट में कौचली जे करै लए आबै छी। जाइ छियै घर पर, आ घर पर धोछी के जाइ छियै कहबै, अगर से पर पंचायती बैठेबै, एना केना छोड़ि देबै? कनिया दुनू गोरा कते बढ़िया साल तोड़ के लेलियै ताजा ताजा बथुआ, ये देखियौ ने हिल्लस आबै छै। हली ये दीदी कनी हमरा बेसिए के दिया, कियाकि हमर घर वाला के बड़का पेट छै ने तो बहुते के खाइ छै, दिया कनी बेसी। अरे पेट भरले बड़का रहै छै, जतबे पेट से फाजू थोड़े खेतै। ये दीदी कनी एरा एक साग लऽ लै छी सरसों के। हाँ। अच्छा कभी तऽ सुंदर लग। अच्छा ठीक। अरे अहाँ तऽ दू पेट छी, हमरा तऽ चारि पेट है, दूगो बच्चो ना है। आँय? जते अहाँ के चारि गो पेट नहीं खाइ होतै तते हमर घर वाला सगरिये खाइ छै। अच्छा ली, है ली, है ली, अहाँ ली। हाँ, ठीक। आब जे छै ओते देखियौ। गेदाय गेदाय। हमहूँ बना लेब। ए, मार धऽ के बना। अकरा जाइ छै बढ़िया से गला क घोंटि देबै, घटनी से लहसुन मिर्चा से छौंक मारि देबै। खूब सेंट मारता, खूब नीक लगैत रहै छै खाइमे। दियादनी कहलियै आब घर अंगना के काम बाकी है, साग कटबै तहन चढ़िएबै, जल्दी जल्दी बनेबै। ठीक छै दीदी, हम जाइ छी। गै धोची गै, गै केने गेले गे? निकाल निकाल यार, आइ तोरा ने ससार देलियो त फेर हमर नाव सनिचरी नै। निकाल निकाल। आइ तोर बाप कहाँ छौ? तोर बाप कहाँ छौ? ऐ, की भेल ये? किया एना जे खन के तेलिया लाठी लगा हमरा घर में? आइ जे अगर तोहर बहू मिल जैतौ त ये हेठन हम दुइया लाठी में हम ससार में देल त फेर ऐ, हमर नाव। अहाँ के दिमाग सही है कि नहीं? हमरा अच्छा। घर वाली के क्या दू लाठी मारलिए? की भेल अहाँ के? हमर दिमाग खराब? दिमाग त तोहर खराब छौ, तोरा बहू के खराब छौ। अरे फ्री के आबै छै मौसरी, फ्री के आबै छै मौसरी के बिची रे, खाद पानी फ्री के आबै छै। सबटा हमरा मौसरी में धान के जब साग तोड़लक तोहर बहू, हां कथी छियै रे? हमर घर वाली अहाँ के मौसरी में धान के साग तोड़लक? नहीं, तोरा बपौटी में तोड़लक हन, बपौटी में। गार नहीं पड़ू, गार नहीं पड़ू अगर साग के- गाय देबो कछली भेलौ, पेट में कारण भेलौ त कनी घर वाली नहीं हमर। अभी हम पूछे छी साग तोड़ना जुर्माना देब। रहतौ केना? चोरनिया है त फेर कोनो खेत में चोरबै, फेर कोनो खेत में कत्ता- चोरबै हेतौ। ए, चुपू नहीं है, कैला होते यार पड़ै छी? आबो दिन हमर घर वाली के। रे चूल्ही में दूभी जलवा देबो, चूल्ही में दूभी। कत गेल रही? कत गेल रही? हैं? ई जे है से आबि कऽ खूबे गारि पड़ि रहल है। गाय मत हैं? गाय बेसर गाय निर्ला जिया गे, तोरा नहीं जो रहो उपे त भीख मांग के खाइते रहे, लुत्ती लागल रहो गे। आ चूल्ही में दूभी ये जलवा ज्यादा देबो बाजू गे। ने हमरा से कट सम कट के लागे ओ, की देले हम? आ, जोर बाजे जोर साग से। तोड़ली ओकर? के बात करते? हम के सागो के तोड़बै? के तोड़लक के त? हां, हम के जान गेली। के तोड़लक के? ई जाने गेली। ई बुढ़िया कत से चलले, कत से चलले के माई के माई। आ, कथी कही, कथी कही? गे मौगी। ओकर नाम फसबै छी दरभंगे वाली के, कभी हम नहीं तब ए खुसुर फैया वाली। गाय, ओकर साग के तोड़लक के? हमरा मुट्ठी में भूल के यो ओकर साग के तोड़ल के हम कहू अहाँ के तोड़ली? दरभंगा वाली तोड़ल कहाँ के साग? दरभंगा तब वाली। अहाँ के हम हमरा घर वाली के क्या गारि पड़ै छै? जब दरभंगा वाली तोड़लक त ऊ घर है, जाओ ओकरा घर। ओइ धोची के त छोड़बै नै, छोड़बै नै। लुत्ती जे लगै छै पेट में, कारण कचली होइ छै त हमरा खेत में जा, हमरा खेत में जा। गे मौगी, तब कहै छौ ने कि ओकरा सबके लात नहीं रख, ओकरा संग के संग नहीं जोड़, तब के जाइत रहै छी? कहियो हम हमर थप्पड़ जे लागि जेतौ त थप्पड़े लागल जाइ से मुंह ओनी घुमि जेतौ, बुझली कि ने? ज्यादा नहीं बाजू सकैत छी हम। किया ने बाजू, किया ने बाजू? 1 लाख गारि पड़लक हमरा, 1 लाख। अरे बथुआ के साग में मर धक बनेबै झोर, बथुआ के साग में मर धक बनेबै झोर, अंगना में जे बैस के खेबै देखतै गांव के लोग। हाँ हाँ, किया ना, किया ना गे मौगी निर्लजिया सब, आँ किया ना देखतौ भरि गांव के लोग? तू जे हमरा खेत में से साग तोड़ के आनलही से त भरि गांव के लोग देखबे कलकौ, देखबे ई कलकौ। जे एलखिन हन तारा अच्छा। बुढ़ा जवानी वाला तब देखलखिन हाँ, हन। गे बूढ़ तोहर माय हेतौ, गे बूढ़ तोहर दादी हेतौ, हम अखनी बूढ़ फेर गे। खबरदार, हिनका कौन सबूत हन जे हम हिनका खेत में से बचा? हिनका के कहलकन कि हम बथुआ तोड़ के लेलियै? अच्छा। सौंसे जे है चोर हिनके लिखा गेल ना। गे तू हमरा खेत में से बथुआ त बथुआ गोट के पत्ता छोड़ा के लेले हन, तोरा देखलकौ कथी? ऊ कहलकौ हमरा बनुकवा के बहू। गे दाई गे दाई, ई मौगी केहन है? सही बात कहे है, आइ के दुनिया में केकरो भलाई नहीं धारे। ई मौगी के लवो गेलिए, सागो तोड़ दिले आ बेसी के सागो बाँट के लऽ लेलकै आ कते जे है धोछी हमरे फंसा के चलि गेलै। धोछी के छोड़बै ने, ऊ की बुझे है? आँय, ऊ ने हम ने साग बनेबै तऽ ओकरो बनबे देबै। हम साग तोड़लियन है? झूठ बोलना नानू मौगी। अरे बनकुए के बहू जे है, बथुआ त बथुआ सबटा सरसों के पत्ता छोड़ा कर रंची आर उखाड़ के मचोड़ के झोरा में धो लेलकन। आँय, आ वएह जे हमरा एते दऽ देलक, हम जे बुझतियै ओ धोछी हमरा बथुआ के साग दऽ के फंसा देत तऽ हम किनो नहि जैतियै ओकरा साथे साग तोड़ी। यानी कि तू नहीं तोड़लो हो, उहे मौगी तोड़लकै? अरे नहीं, हम नहीं तोड़लियै, बुझलियै? गे धोछी, तू की बुझली? बेलना चौकलापुर वाली दरभंगा वाली के फंसा देबे? गे तू 20 त दरभंगा वाली 420 है। ए खेल नहीं खेलाबा, खेल नहीं खेलाबा। ऊ मौगिया कहैया जे तू तोड़लो, तू कहै छौ ऊ तोड़लो। की यहाँ बतथिन, आइ तक हम केकरो खेती पथारी केकरो आइ धूर पर लाइत देलियै? हमर घर वाला कहे कि ये मौगी नीमक रोटी खो, लेकिन केकरो आइ डरे पर नहीं जा। हिनका बुझाइ छन आइ तक कोई कहि दत कि दरभंगा वाली चोरी चपाटी कर छै? तू जे नहीं तोड़लो हो त चल त, चल त पूछबा, पूछबा। जे हमरा कुछो उपराग कोई कहलको तो तोरा हम जिनाइ मुश्किल कऽ देबो, बुझली ने? काकी, जीनाइ के मुश्किल कर देबी? हाय। तोहर बहू कहलकौ एकर। छलियै बुझता साग तोड़ल के हुआ फंसा के ना देलके हमरा कहलियै? आँय? आँय? कते झूठ केहन बोले बात बाजै छी अहाँ? हमर घरवाली कहैया अहाँ के नाम अहाँके जमा घरवाली के अरे बचाउ ना घरवाली के बोला बचाउ ना ये कतऽ छी रे? ये बिल्ला चकला घरवाली। आइ एम्हर आउ तऽ। कहाँ एम्हर आउ। कहै नहि छै आइ, ई कहैया अहाँ के नाम आँय? देखियौ तऽ आइए आँय? दोस्तीनी केहन छी अहाँ आँय एहने एहने के कहै छै जे गाछ पर चढ़ा के छो जे मरबा हम तऽ खेत में गेबो निकले कते अहाँ जे सनी हे झूठ नहीं बाजी से कह दै छी उल्टा ले चोर उल्टा ले सीना चोरी कर छै हमरा फंसबै छी अहाँ कखन हम तोरा लिए अहाँ जाके नहीं तोड़ लिया हाँ गोय माय कते झूठ बजे आइए चोरी करू अहाँ या नाम फंसा दरभंगा वाली के ये उल्टा ले भगवा हमर हमरा घरवाली लागल जब छलियै कहैया कि नहीं केलकै चोरी तऽ अहाँ किया हमरा घरवाली के नाम कहै छी? ऐ, सीधे सीधे हमरा कह जे दुनू में से के हमरा खेत में साग तोड़ले हम नहीं गेलियै हम नहीं तोड़ साग तोड़ लागी ओकर बुरा ना पर साग छी फरल से बुझलियै तब हम गेलियै गे दैया गे ई दैया कहतौ पोखरि में डूब जाला तऽ तू पोखरि में डूब जेबही अखन तू कहै छली कि हम नहीं गेलियै आँय? अरे पोखर में ऊ की डूबतै डूबता गेली हम कियाकि अगले दिन झरकल ही काकी के जरना चोरा के लऽ एलै ई आ गारि पड़े दोसर की ये दो छी तोरे जी के हम जाना चोरा के लइले आय तू तो एक नंबर के चोर छे आय कथी के चोर कथी के हमरा कोई कह सकै है टोला पर हो गे हटिया पर जे गेला दुगो समोसा जे खैली कंठी ने खाव कैली तो तू नहीं भेली चरनिया अरे धोछी दूगो समोसा जे चोरलियै तऽ हम तऽ आधे खेलियै डेढ़ गो तऽ तोरे खिए ये धोची तू तो एक नंबर के छे एक नंबर के छे चोरी हम आँय? आगे हमरा तऽ दोष देली आ तू जे खलीफा के दुकान में जाके चार गो कुरकुरा लेली तहू में तऽ तीन टा तू ही खेले ये धोची अपन सिया के जेबी से निकाल के 10000 रुपया चुरा के देलू से चुपता नी ला चुपता नी से ला हमर ढौआ कथी के पैसा कथी के पैसा ला सारा मुंह तो हमर पैसा ला ला हमर पैसा नहीं जब हो गया हमरा जेब में से 10,000 रुपया तू ही निकालने रही हम कहै छलियै हमरा जेब में से हरा गेला एकरे कहे नहला पर दहला आ मगी तू अपने से अपने फंस ले आ तो घर वाला तोरा बढ़िया से कुटतो हां हम कहै छलियै हमरा जेब में से पैसा हरा गेलै आ तोरा से जे पूछने छलियै तऽ तू कहै छलियै हम नहि देखलियै आँय? बजा आँय? गेलै आ ई 10,000 रुपया आइ ओकरा देली चोरी के भंडा फूट रहल है चोरी के भंडा फूट रहल है तू बीच में कथी ला टोकली अरे चला देती रे दहला पर दहला कहै छै चोर चोर मसियौत भाई आ जब दुनू में जे टक्कर चलै छै तऽ सारा पोल सामने आबै छै हम कहै छलियै हमर घरवाली चोरनी नहि है ई तऽ सी नंबर के चोरनी है चोरनी ये तो गिलास नहीं छै गिलास नहीं छै आइ, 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 यौ आब की देखै छियै अहाँ सब देख लियौ देख लियौ यौ हमर तऽ खेत उजाड़लक से उजाड़लक न जाने हमरा संगे संगे कते लोक के चोरी केलकै आ अपने में देखियौ जे महाभारत करै छै देख लियौ ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी अगर एहन दोस्ती हैत और एहन एहन कांड करैत हम तऽ बचि कऽ रहब नहि तऽ दोस्ती में कुश्ती जे कहै छै से नहि कऽ लेब।